जय मिथिला, जय मैथिली, जय बाबा विद्यापति। और हमसब आइ दिल्ली के लेल प्रस्थान कऽ चुकल छी। ई छथि मैथिल प्रतिभा। जय मिथिला, जय मैथिली सब गोटा के। आ ई छथि हमरा सबके मालिक। गौरव, गौरव चचा, गौरव सब आदमी के जय मिथिला, जय मैथिली। आ ई छथिन हुनकर पापा। मालिक, मालिक ई छथिन उठका। हमर पप्पा। अहाँके मालिक है? हमर मालिक है उगला। कनि तऽ एखन हमसब छी समिया में। हँ, समिया ढलान में, जे हमर मूल चौक अइ, और एतऽसँ हमर गाँव 2-3 किलोमीटर, ऑफिस 1 किलोमीटर। और एतऽ बहुत सुन्दर नाश्ताके व्यवस्था छै। बजरंग फास्ट फूडके नामसँ अपने सब देखैत सुनैत हेबै। और ई छथिन एकर मालिक, ऑनर। और हमसब आइ एते नाश्ता करबै बजरंग फूड फास्ट फूडमे। आ देख सकै छियै समोसाके की क्वालिटी छै, कते सुन्दर। ओना लिख सकै छथि कोइ जे अहाँ सब सेहो रोड पर खाइ छियै, लेकिन से बात नहि छै। बात एतऽ छै जे जीवनमे जब अहाँके 5 स्टार होटलके आनन्द लै छियै तऽ कनि इहो आनन्द लेनाइ जरूरी रहै छै। और मूल छै हमर बर्थडे सेहो छी। हमरा कहलक कि बर्थडे आइ नहि छै बर्थडे? मजाक केलहुँ, मजाक। तऽ चलू, बर्थडे हेबे करतै ने एक 26 महीना तारीख जुलाई मे, 26। अच्छा, जुलाई 26 मे छी। भैया, वर्षा जी सब सेहो आबि रहल छै, देखा दियौ रोडे पर से। और एम्हर सेहो आबि रहल छथि और कलाकार सब। पशुपत कामत, वर्षा दीदी आबि रहल छै। हँ, तऽ कहऽ लगलहुँ अपने सबके जे गामके जे एकटा प्रतिष्ठा होइ छै ने, ओ चौको चौराहा होइ छै। जे हमरा अहाँ ओहिठाम पाहुन अबै छथिन तऽ नीक बेजाय करै लए चौक चौराहा पर जाइ छथिन, नाश्ता पानी चाय। और एम्हर अपनेके की नाम भेलै? वर्षा। सेहो जा रहल छथिन दिल्ली। हाँ, हम सब विद्यापति आबि रहल छी समारोहमे दिल्ली विद्यापति समारोह में। नजदीक में रहनिहार श्रोता सब जरूर आओ। आ ई छथि हमरा सबके नमस्कार। हुनका चिन्हते हेबै अहाँ सब, टोपी वाला बाबा। आ ई छथि महाराज। नाम सब गोटे के। अहू महाराज जी के ई दुनू आदमी किछु कारणवश तऽ जापान जा रहल छथि, तैँ ई दुनू गोटे नहि जा रहल छथि आइ। हँ, हम सब आबि रहल छी और अहाँ सब नाश्ता करू। और अग्रिम वीडियो अहाँ सब लग शेयर करब, जेना जेना रास्ताके जर्नी हैत या या प्रोग्रामके किछु दृश्य अहाँ सब लग एहिना दैत रहब। तऽ